ये मिथिलांचलके एकटा इतिहास रचल जा रहल अछि से बुझियौ। मिथिलांचलमे एहन जग, मिथिलांचल की बुझियौ जे हमरा बुझाइए एहन जग बिहार की विश्व लेवल पर भऽ रहल अछि। व्यवस्था बहुत बढ़िआँ व्यवस्था, सब जगह पर जे सुरक्षाके लेल व्यवस्था कयल गेल अछि, प्रशासनसँ लऽ कऽ आ जे एहिमे लागल छथि भक्त लग सब एहिमे मौजूद छथि, कोनो तरहके कमी नहि बुझा रहल। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागो मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी मिथिलाक तीर्थ स्थल लगमा में, जकरा एखन सोशल मीडिया पर में जे छै से मिथिलाक प्रयागराज सेहो कहल जाइ छै। दरअसल बता दी जे एखन जे महाकुंभ भेल हन प्रयागराज में, उत्तर प्रदेश में, तकरा बाद मिथिला में जे छै से विशाल एकटा यज्ञ भऽ रहल छै। श्री श्री 108 लक्ष चंडी महायज्ञ सेहो भऽ रहल छै और संग संग अति विष्णु यज्ञ सेहो भऽ रहल छै, जे हमरा सबके देखल जा रहल यऽ जे पूरा मिथिलाके इतिहासमे ई प्रथम ओ स्थान छै जाहिठमा एक संग दूटा यज्ञ भऽ रहल छै। और ई हमरा पाछू वएह जग मण्डप छै। अहाँ सबके जे छै से विभिन्न दृश्य देखेने रही स्क्रीन पर मे, अहाँ सबके अन्दरमे जे हवन चलि रहल छै से दृश्य जे छै से अहाँ सबके देखाइते हैत। लेकिन एकटा मोनमे हमरा जिज्ञासा भेल जे किएक नहि एहिठमा जे भक्त सब आबि रहलखिन यऽ, जे दर्शनके लेल आबि रहल छथिन, हुनका सब संग हमसब फीडबैक ली। तऽ फीडबैक लैके लेल आइ उपस्थित भऽ गेल छी और किछु लोक सब संग हमसब बातचीत करै छी जे आखिर हुनका सबके ई लगमाके यज्ञ केहन लागि रहल छनि। चूँकि एकटा शब्द जे अहाँ सबके कहने रही जे मिथिलाके प्रयागराज, एहि दुआरे कहने रही जे ई लगमा गाम नहि कहल जाइ छै, जेना आन गामके कहल जाइ छै ने जे फल्लाँ गाम, तेना लगमाके गाम नहि कहल जाइ छै, लगमाके धाम कहल जाइ छै, लगमा धाम। तऽ एहिठमा जे छै से एखनो आइयोके तारीखमे गुरुकुल जीबै छै, जाहिठमा बच्चा जे छै से गुरुकुलमे गुरुकुलके वातावरणमे शिक्षा प्राप्त करै छथिन, अपनेसँ सब किछु करै छथिन। एहिठमा हुनका पूजा पाठके एक एकटा चीजके जे छै से एहिठमा सबटा चीज रहै छै। सङ्ग सङ्ग भगवानके लेल एहिठमा सुन्दर सन विशाल मन्दिर बनलैए। अहाँ सबके वीडियोमे एक एकटा चीज अटैच कऽ के देखायब, लेकिन आओर चलै छी फीडबैक लै छी। ई मण्डप परिक्रमाके ई देख रहल छी जे बहुत दूर दूरसँ जे छै से एहिठमा परिक्रमा करैके लेल हवनके एकटा मान्यता छै। हमरा अहाँके जे छै से घरमे मम्मी पापा बचपनेसँ ई सिखबै छथिन जे हवन जे होइत रहै छै ओकर धुआँ लगलासँ जे छै से मानि लिअ शरीर स्वच्छ होइ छै। सब सङ्गे हमसब आओर बातचीत करब आओर हुनका सब सङ्गे ई मानि लिअ जे कतऽ कतऽसँ ओ सब एलखिन या एहि जगह परमे। चूँकि एहि साल ई जे छै से एकटा विशेष आयोजन जे छै से मिथिलामे हमसब बात करी तऽ पहिल बेर हमरा सबके देखैके लेल भेटल हन। आओर जो एहिठामके लोक सबके प्रायः रिव्यू हमसब ली, फीडबैक ली या पब्लिक ओपिनियन कहियै, हुनकर विचार कहियै, सबटा चीज हमसब जे बारी बारीसँ लऽ रहल छी तऽ बहुत रास जे छै से लगभग हमरा सबके हालाँकि पॉजिटिवे देखल गेल हन। आओर ओ सबटा चीज जे छै से अहाँ सबके हमसब कोशिश करै छी एक एकटा चीज घर बैसल देखाबैत रहैके। कहाँ से एलियै अहाँ सब जग देखैके लेल? हमसब मधुबनीसँ। अच्छा, मधुबनीसँ। कोन गाँव गाँव है? गाँव चकदहमे मकान बनेने छी। अच्छा, केहन लागल एहिठमा आबि कऽ? बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। ये मिथिलांचलके एकटा इतिहास रचल जा रहल अछि से बुझियौ। मिथिलांचलमे एहन जग, मिथिलांचल की बुझियौ जे हमरा बुझाइए एहन जग बिहार की विश्व लेवल पर भऽ रहल अछि। ई बात सही छै जे मानि लिअ दूटा यज्ञ एक संगे जे छै से एहिसँ पहिने कहीं कतहु नहि भेल छलैया। विश्व लेवल पर भऽ रहल अछि जग से। एहिठमा मानि लिअ बहुत आदमी, एकटा आदमी हमरा जे छै से कमियोके बारेमे कहलथि, एहिठमा केहन लागि रहल यऽ अहाँके? नहि, कमी तऽ किछु नहि अछि, सारा व्यवस्था बहुत बढ़िआँ व्यवस्था, सब जगह पर जे सुरक्षाके लेल व्यवस्था कयल गेल अछि, प्रशासनसँ लऽ कऽ आ जे एहिमे लागल छथि भक्त लग सब एहिमे मौजूद छथि, कोनो तरहके कमी नहि बुझा रहल। जे सब आबऽ चाहै छथिन मानि लिअ एखन तक नहि एलखिन या, तऽ हुनका सबके की कहऽ चाहबै? नहि, हुनका कहै छियनि एहिमे आबि कऽ अपन भागी बनी, एकटा बुझियौ अपना कल्याणके लेल, रक्षा करैके लेल एहिठाम आबि कऽ अपना भगवानसँ कामना करी, सबके बढ़िआँ हेतनि। एहिमे यज्ञमे गेलासँ आत्मा शान्ति, पूर्वज तक शान्ति मिलै छै अहाँके। वाह, बहुत नीक बात कहलथि हन यार, खास कऽ आध्यात्मिक ई बात कहि देलथि हँ जे यज्ञमे आबि कऽ अपना संग संग पूर्वज तकके फायदा होइ छै, शान्ति होइ छै, सब पूरा शान्ति होइ छै। चलू आओर आदमी सब संगे हमसब रिव्यू लै छी, चूँकि हमहूँ सब परिक्रमा कऽ रहल छी, परिक्रमाके बीचमे लोकसभ जा रहलखिन यऽ, आबि रहलखिन यऽ। बीच बीचमे बहुत आदमी सब संगे हमसभ बातचीत कऽ रहल छी। ओ कतऽसँ एलखिन यऽ, कते कते दूरसँ। एकटा आदमी मुजफ्फरपुरसँ, एखने एकटा महिला भेटल छलथि यऽ, मुजफ्फरपुरसँ आयल छलखिन यऽ, सीतामढ़ीसँ एलखिन यऽ। मतलब कतऽ कतऽसँ, मिथिलाके विभिन्न कोन सबसँ जे छै। एहिसँ पहिने जे हमर सबके एकटा वीडियो आयल छल हन, ताहिमे हमसब देखने रही जे नेपाल जनकपुरके तरफसँ जे छै से सेहो आदमी सब एहि जगह पर मे आयल छलथि यऽ आओर यज्ञ देखैके लेल। आइ हमसब फेर पब्लिक ओपिनियनके लेल आयल छी आओर ओ सबटा चीज देखाबै छी। मुजफ्फरपुर। मुजफ्फरपुर से एलियै। केहन लागल एहिठमा? बढ़िआँ। देख, कहाँ से एलियै यऽ? सीतामढ़ीसँ। चलैत रहू ने, चलैत रहू ने। कोनो केहन लागि रहल यऽ लगमामे? बड़ नीक, बड़ नीक। एहि प्रकारके ई जे छै से महायज्ञ एहिसँ पहिने देखने छलियै यऽ? नहि देखलियै छलै। नहि देखने? नहि देखलियै छलै। हमर घर छै एहिठाम दरभंगा, लहेरियासराय, आर एस चौक। ई सीतामढ़ी छलखिन, हमर भगनी छथिन। अच्छा, मतलब हिनका संगे अहूँ एलियै हन हिनका देखाबैके लेल? लेके, हाँ, हिनका। अहाँ लऽ के एलियै हिनका देखाबैके लेल। केहन लागि रहल यऽ ई लगमा कुटी? ड्यूटी करैत रहियै घोघरडीहा। दर्शन करा देब तहन ने। बाबा तऽ एबे करथिन, प्रवचन हेबे करतै, अहाँ सबके देखै लए। बाबाके प्रवचन कतऽ होतै? हैया, बस बगलमे ओ पंडाल छै लागल, ताहिमे हेतै। अखनी बैठ सकै छियै ओतऽ जाके? हाँ, एखन बैसना, भीड़ तऽ रहबे करतै ने।